की कहिए हम आइ तऽ आबै लए दै छियै ओकरा तऽ खाना बनि गेल की पर बात खाना बनि गेल खाना बनि गेल खाना बनि गेल हैया लियौ ने ठुसू ने साग बनल यऽ तऽ लाउ ने साग भात लाउ ने खाइ हँ छी तऽ अहाँके तऽ अहाँ खेलियै हम हँ हम नहि खेबै अहाँ खाउ आ अहें रहू ठीक यऽ से किया की भेल जे साग अहाँके नहि नीक लगै है ई जे ई जे मौगी जकाँ छौरी जकाँ जे ई लगा लै छियै ई बदरा वाला टाइ पिन्ह लै छियै ई झुल्लन बाबा ए, अथी पैंट ई पिन्ह लै हमर छियै, अंटीना है अंटीना ओ, इहे से तऽ हमर अर्थ मिले है एनर्जी मिले है एकर। जेना जेना खड़ा होय तेना तेना अंटीना में अर्थ मिले है ई बताबू तऽ हैं ई बताबू ई जे ललहा बोका ढल्ला जकाँ जे करने रहै छियै आ कमबै खटल नहि जे कोढ़ीबा कहीं के आ ई जे दिन राति साग हम खेबै हैं इएह में तोहर अथी है छौ तऽ कथी होतै कथी साग होतै? अभी जे है कन पौष्टिक आहार है विटामिन ए पायल जाय है साग में जते साग खेबै ने तते हरियर अरे रहबै दोगला पर या कहीं के आहा। तोरा तऽ कमबै में घुनाठी लागल छौ जे जे तू साग बना बना के खो ने तू आ हम एहिठिना तऽ रहबै ने हम जा रहल छियै कत्ता जेबही कतऽ चुपचाप जियै? भात निकाल साग निकाल भरि पेट खो आ पड़ल रह झूठ बोल बोल के फुसलाबै छी हमरा लीवर वैसे आँय? खराब भऽ जेतौ तेल मसाला ज्यादा खेबही तऽ ई सादा सादे तऽ खाना ई कोन ई कोन ई कोन नाटक बनेलियै ई कोन ई कोन देखियौ। नाटक बनेलियै आँय यही हमर फैशन है कन डिजाइन है कन देखी फैशन है हाँ आँय छौड़िए किया ने बनि गेली मायके कथी छौड़िए पैदा करि देलक कथी लए हमरा से शादी करली देख ज्यादा नखरा नहीं कर चुपचाप भात निकाल गेला खाना खा हमरा भूख लागले पेट में चूहा दौड़ रहल भात है हम निकालि कऽ देबौ हाँ हम निकालि कऽ देबौ हाँ तो क्या देते बहुत छी तू तो देते क्या निकाल के हाँ दै छियौ निकालि कऽ खो ला ने ठूस ने ला ना ठूस ने निकालि कऽ दै छियौ आइ भात निकालि कऽ दै छियौ आ साग निकालि कऽ दै छियौ खैया बैठ कऽ भरि थारी एना- एना साग नहि बनेबो ठीक से अभी तऽ पानि छेबे करो ओहिना उठा कऽ फेंकबो हम बाड़ी मे पहलवानी लड़बे पहलवानी पहलवानी आ जहिया लड़बै। कहियो तोर बाप मिलतो या हाँ। हमरा से तोर बाप झगड़ा करे के कोशिश करतो त ठोट पकड़ के बजारि देबो सीधे रे बहवा पोता हमर बाप के नाम लेबही देखी, आँय? देखी, तोर देखी। पूरा खानदान के काटि देबो बुझले कि ना बुझले हमरा खानदान के तू हाँ काटबही? तोर हमरा खानदान खानदान के के। कल्ला पर मसाला पीस देबो रे हमरा खानदान पर अरे चढ़बही। भुनाटी वाला रे रे बाप रे बाप घर में बैठ के खाली खाता आ बाथरूम में जाके हगता त कथी करी कथी करी कथी करी जाके काम कर ना हम नहीं करबो नहीं करबही? बाप दादा हमर कहियो कामे नहीं केलक हम जाइ छी काज बाप करे दादा ला तो रोपरिया हाँ। मगियावा तैना ओकर पोतो मगियावा बाप के केहन छै केहन चल। बच्चा पैदा करलकै माय जो तो यहाँ से केहन जो रहो। निकाल निकाल यहाँ से निकलबै ने तऽ की करबै जो निकलबै निकल, ने हाँ, निकल। निकलबै ने तऽ की करबै हाँ? निकाल जो जो रो के ले खो केहन भऽ गेलै जेना बुझाइ कि एकटा हम ही छी अथी एते दिन रहै छलै कि नहि कुमार में बिना बहू के आइ बहू भेलै तऽ हम बहू वाला कहलाई छी रे बहना पोता हाँ। रो छुछुन्नर मुंह वाला बाजार खसबा करिया खो दिन रात साग आ दिन दिन के ठूस आ जाके हो बाप रे रो कहाँ भागल जाइ छी गए कहाँ भागल जाइ छी जा देखियौ देखियौ पित गोसा पर की दुनका हाँ कहि देलियै दू थप्पड़ मारि देलियै बात कहि देलियै तैला तऽ भाग जा रहल है बाप रे कहि गेलै यादव जी संतो आ बहु बिना केकरो नहि बनतो बहु भागि जेतै तऽ अकेले हम कौआ काठी नहि केना रहब गे रुकला गे गे हमर बहु बाप रे बूढ़े पोता बजर खसबा ठुनकी वाला टाटी गे वाला रुकना गे गे सेबो में केकरा ने झगड़ा होए रुकना से बम झगड़ा छै देखी, देखी। रे बजर खसबा तू तऽ कहली चल जा ले जो ने तू रहिया हम नहि देखी, देखी, रहबै देखी। चल घूम के चल घूम के नहि चल जेबै घुमि के रे बजर खसबा करिया बा ई बता तू काम कहिया करे ले जेबी तू ने काम करे छी घर में ई फुदना फुदनी पिन रहे छी आ मौगिया जकाँ रहै छी घर में हम इएह से करबै टोला मोहल्ला में हमरा उलाना दै छै सुन नहि रहबो ना हम। रुक ना देखी किया रुकबो रे बजर खसबा किया रुकबो चल ना, चल किया ना, रुकबो? लोग सब तमाशा देखै है लोग लोग सब सब नहीं तऽ निकलते ओहिना हमर तमाशा बना के राखि देलकै आ कहलकै कि केहन से छौ तोहर मगियाबा कहियो फुदना पिन्ह लै छौ कहियो साड़ी पिन्ह लै छौ कहियो सूट पिन्ह लै छौ आ ई ई देखी तऽ बजर खसबा रे कोरिया रह हम नहि रहबै बाप रे बा एना नहि होतै एना करै छै अपना ससुर के फोन करै छियै हेलो हाँ बाबूजी प्रणाम हाँ खुश रहू मेजबान कहली कि अहाँ के बेटी हमरा से झगड़ा कऽ के भागल जा रहल है हैं? भागल जा रहल है हाँ, हाँ। कतऽ? अरे ओ सतखलरा गाछी नहीं है हाँ। उहे रोड में अहाँ आगे से आओ सतखलरा गाछी वाला रोड में अहाँके कते समझा के कहने छलहुँ कि हमरा बेटीके कनि दुलारसँ रखबै अरे अभी अभी बात समझावे के कोशिश नहीं करू अभी अभी बात उत ज्यादा नहीं करू जेना है तेना सतखलरा गाछी वाला रोड में आओ कतऽ सतखेलरा गाछी हाँ हाँ अच्छा अच्छा ठीक है रखू रखू जल्दी आगे से आओ आगे से आओ आ, हम हम रोकि रोकि कऽ रखै छी देखै छी हम हाँ हाँ देखू अगुआ के फोन करै छी अगुआ के सबसे नीक रहतै हेलो हाँ खेलकरी देवी बजै छियै अहाँ के बजै हम मंगला बजै छी। अच्छा अच्छा, बोलू। जकर बियाह नहि करेलियै है 6 महीना पहिले। हाँ हाँ हाँ। देखियौ ना, हमर बहू हमरा से झगड़ा कऽ के रुसि के भागल जा रहल है। दैया। हाँ, कहली कि उ सब तऽ खेलना गाछी नहीं है। हाँ। उ सब खेलना गाछी वाला जे रोड है ओहे रोड में आओ, जेना है तेना। अच्छा अच्छा, आबै छी। हाँ हाँ, रखो रखो। बाप रे, ये हमर बहू। रुकू ना, ये हमर बहू। ये रुकू ना, ये देखियो देखियो देखियो, ये रुक जाओ ना, हाथ जोड़ै छी अहाँ अहाँके पीछू सामने। पीछू कतऽ जाइ छियै? आँय, कतऽ जाइ छी पीछू पीछू? अहाँ तर जाइ छी, आओर कतऽ जेबै? अहाँ तो देखू। हम कहि दै छी, हमरा पीछू पीछू नहि आबू, जाउ घर जाउ। हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी, रुक जाओ। पैर तैर कुछो नहि हम मानबै। हम जेबै तऽ जेबै, हम अहाँके तोर नहि रहब। ई चालि छिछा देख कऽ हमरा बहुत दिन देखियौ। बहुत भए गेल। देखियौ। आब हम नहि रहब। बहुत भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, चल घुरि के चलू घर। नहि, जरूरी नहि छै। रुकू ना, रुकू ना, रुकू ना, रुकू ना। बाप रे बाप। देखियौ। जाउ घर जाउ, अरे, घर जाउ, नहि रहब। बाबूजी, बाबूजी, ये समझैयौ। देखू आगे। समझैयौ। की भऽ गेल? की भेलौ तोरा? आइए, की भेलै? देखियौ के लकड़ी देवी सबटा अहाँके क्याल कर मात है कि हम मौगी से हमरा बियाह करा देली, कपार में हमरा साइड देली, गला में ढोल बांध देली। अरे दिन बाप रात हमरा से की झगड़ा भेलैया? करते रहैया। देखियौ रुस के भागल जाइए। अरे ए, कनिया, बेजवान। केना एना करै छी? हम बियाह जे करा बाबूजी, देली। अहाँ बियाह करा देलियै या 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 चल छुच्छा पर। तऽ इएह चाल, इएह चाल शिक्षा पर तऽ अहाँके घर के लोक सब पसंद केलक हँ। घर घर के लोग नहीं, अहाँ बहुत बड़का गलती कर लियै या। हमर देखे में देखियो तऽ केहन छियै, ई देखे में खराब नहीं छै, लेकिन एकर पूरा जे छै चाल छिच्छा करिया। ई देखियो तऽ छौरी मौगी बनि जाइ छै, कहियो साड़ी पीन लै छै, कहियो सूट पीन लै छै, आ दिन राति हम साग खाइत रहै छियै। ई नहि कमबै लए जाइ छै, नहि खोटै लए जाइ छै, बजर खसौआ जेना एगो बेदरा नहि दूध पिया रहै छै तहिना करैत रहै छै। हम देखियौ, केना कर केकरा लए देखियौ। रहबै? दिन राति के साग खेतै हो, के खेतै? खाली सागे दै छै खाइ लए? हाँ। आँय? हाँ। दिन हम ई राति देखै सागे। सुखा गेलियै। बाबूजी। कहै छै या। एनी सुनथिन। हाँ। सुनथिन, साग पात के दिन है तऽ साग नहि दिए खाय लए तऽ कथी दिए? हाँ, आ तऽ सेहो जानबे बात करै छी कि सही सबके घर में एखन 2-3 महीना सागे बनतै। नहीं नहीं, ओहो बात तऽ सहिए आ छै। ओहो साग आब जाही वाला है, लास्ट समय है तऽ हाँ, सरसों हाँ। के साग छलै, कहलियै बाबू, हाथ दै छै बने। हाँ। अखनी साग के समय छै तऽ साग खाइ छियै, आ जब साग के समय नहि रहै ने हाँ। तऽ बाड़ी में उ कथी नहि कहै छै, काँट जे गड़े वाला रहै छै, छोटका छोटका कटैया की कथी कहै, हाँ। से बाड़ी में से तोड़ि तोड़ि के कहै उएह बना। कहै छै सब्जी लाबै लए तऽ नहि लाबै छै, ई कमेबे नहि करै छै सब्जी। हमरा तोरा पता छौ, हम मुर्गा मछली मीट के बिना, अंडा के बिना हम नहि रहै छियै, नहि रहै छियै कि ई नहि? बात- ई बात कहियो तऽ नहि। के किया ने दै छै मीट आइ- मछली अंडा मुर्गा खाइ लए? सब देखियौ, हम कहै छै कि मेजबान, सब- हरियर हरियर साग पात खेतै तऽ हरियाल रहतै, से हम सोचै छियै, बड़ बेमारी हमरा नहि होतै। एकटा बात कहू तऽ अहाँके आ, नहि नीक लगै, ओकरा नहि नीक लगै। सुनू, अहाँ नौकरी हर कतौ चीजमे खोजि कऽ अगुए कमाउ, बदनाम होइ छै, बुझलियै? अगुए बदनाम। आ बौआ, तू की चाहै छह? ई की चाहै छै? आ ई सुनू, सुनो की कहत। अच्छा, बाड़ी में के साग सठि गेलै ने तऽ कोनो पत्ते ओते तोड़ि के लाबि कऽ हमरा साग चाही, ई कोनो बात होइ छै? कोनो देखियौ, पत्ता के साग तिलकोर के खेबै? पत्ता के तरुआ खराब होइ है। है तऽ अहाँ हुरू ने, हे एकरा दियौ हुरे लागी, अहाँ अपन तीमन तरकारी मंगा तऽ के हमरा खाइ पैसे करू। नहि रहतै तऽ हम कतऽ से लाबबै? आँय, सेहो हम बात कमेबे छै नहि ने। करै। सेहो किया नहि अहाँ दै छियै तीमन तरकारी ला के? अच्छा, पूछियो एकरा की की डिमांड है, केना केना खेतै, केना केना रहतै, की करतै? हम फैसला हाँ, कऽ पूछ- दै छी। कर पूछियौ। दियौ अहाँ। देखियौ, सब दिन साग नहि बनतै। हाँ। बाजारसँ अहाँ हरियर हरियर सब्जी तब्जी सब अनियौ, आ महीनामे एक बेर के माछ मांस भऽ जेतै तऽ दिक्कत छौ तोरा? हमरा कुछो दिक्कत नहि छै, हमरा इएह दुइए चीजके दिक्कत छै। ई नहि कमबै छै, लोक गाँवमे गामो घरमे रहै छै तऽ गामो घरमे कमबै छै। हम कहै छियै बाहर नहि जेबै तऽ गामे घरमे कमाबू। ई दिक्कत छै, एगो ई दिक्कत छै, ई ई लीला आ एकर। ई मेजबान, ई की अहाँ पहिरने छी, कहू तऽ ई? ई हमर देखियौ अर्थिन भेलै, इहे पर तऽ हमर दिमाग चलै है, इहे पर दुनिया सुनू संसार। सुनू, हँ, अर्थिंग ऊपरमे नहि रहै छै, अर्थिंग जे छै से तरमे रहै छै। एहि पर सँ बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा पेन्हू। कमा कमाइ लए जे छै नहि परदेश जायब तऽ गाम घरमे बहुते काज छै, से करू, 2 पैसा आयत तखन अहाँ अपना कनिआँके अपना परिवारके देखरेख करबै। आँय, नहि, सुनि लिअ, अहाँ कतहु नौकरी करू की? हाँ। आँय, कतहु नौकरी करू, 2 पैसा एकर कमाउ। लीला आ नहि ई जानबै। आ ई धिया पुता हाँ। ई लोक आँय? हँसैया। दुनिया बदलि गेलै, अहाँ एनाहिए रहबै केना गुजारा चलत, बतैयौ? एना सुनू तऽ हाँ। एकर लीला ई तऽ ई हाँ। बच्चा वाला चुसनी रहै छै, हाँ। केकरो अंगना से उठा के लाबि लेलक, गे दैया, गे पानि दैया। भरि लेलक, हाँ। ओहिमे पियैत रहल। गे मैया, एकर गे मैया, चारि आइए। छिचा देख के हमरा देखियौ, तंग आबि गेलै। हमर एते बेइज्जती कऽ रहल छी, हमर एते बेइज्जती कऽ रहल छी, नहि, अपन कमी अहाँ नहि देखबै छी। सुनू, फलखड़ी देब, यहाँ केना अहाँ- पूछो कथी तकली छै तऽ सुनू। अहाँ सुनू पहिले दबा सुनू। हाँ। हमरा सही ढंग से कहियो मन भरि से चुमो नहीं कहियो देलक हन शौक हमर एकदम रखटले रह गेल आत्मा हमर जरले रह गेल देखियौ। आइ, कते हम दिल के बात हम कहूँ आके वो हमर कमी कहते कर कमी हम नहीं एना कहब सुनू ना। कहियो नहीं देलक हन अच्छा चुम्मा देखियौ बतबै छी अहाँके अपन अहाँ शिक्षा बदलू आ जेना लोक सब रहै छै तेना नीक जकाँ रहियौ तऽ देखियौ ओ ठीक रहै छै कि नहि अहाँ अगुआ के गाड़ी सुनबै अहाँके छियै कहब हाँ बाबूजी आँय? हाँ। इधर सुनू की? 6 महीना हमर बियाह के भऽ गेलै हाँ। से बहु केकरा कहे से अखन तक हमरा श्याम बहु वाला सुख प्राप्त नहीं भेल हन अब कते बात हम अहाँके कहू बा- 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 कते बात हम कहू खोल के बा- बेटी तऽ हमर खिस्सा एते कहैया खोल के देखियौ मेजबान हाँ हाँ अहाँ जे ई सब वेशभूषा बदलि लेबै रोज नहेबै नहीं पहले अहाँ बतेब बाबूजी हाँ। बियाह हम कथी ला केलिए नहीं, नहीं। बियाह कथी ला बहु कथी ला लोग करे है देखियौ, सुखे ला नहीं सुनू ना, आ जब सुनू। बहु से कोनो सुखे नहीं होते तऽ हम कैला बियाह केलिए मेजबान हमर बात सुनू ने अहाँ मुँह नहि धोइत हेबै मुँह अखनो अहाँके महकैया हाँ ओ तऽ हमरा बचपने से नहीं आदत है मुँह धोए के भोरे उठै छियै बसिया चपा लै छियै दू चारि गो रोटी की फुसुर फुसुर करै छियै ने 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 या ने की कहै छौ तू हमर जे चिट्टा खोलै छी तऽ तोरो पूरा चिट्टा खोलै छियौ देखियौ बाबूजी, सच्चाई सामने सब रखै छियौ जगह से अगुआ बदनाम होइ छै से तऽ बदनाम नहि केना नहि अहाँ होबै? अपन भेष बदलू से हाँ, कहै हमरा छी। गर्दन में ढोल हाँ। बान्हली। अच्छा चुप बाबूजी हम फैसला कऽ दै छी हम ई कहै छियै हाँ। हमरा 2 दिन पर मीट मछली अंडा हाँ। ई सब हमरा चाही आ बुआ गे आ 2 दिन पर नहि सप्ताह में एक दिन हाँ, कऽ हाँ। सप्ताह में आइ एक रहतै दिन तखन मांस आ एक दिन हाँ। अंडा एक दिन हाँ, मछली हाँ, आन देल माछ मांस करबै ई सब मंगा देल करबै बुझलियै? हाँ आ नहि यदि अहाँ एना रहबै हाँ तऽ आइ तऽ हम मना दै छी ओकरा बाद जे आयत तऽ अहाँके दोसर बियाहो नहि कोइ करत अलुआ सुथनी नीक लगैया अहाँके तऽ अहाँ खाउ दोसर के हाँ। किया खिएबै जबरदस्ती अहाँ अलुआ अच्छा सुथनी ठीक ठीक है जाओ ओ हाथ भऽ गेलै में ने माइटे न लगबै ला चाहे छै ओ देह में हाँ। माइटे न नहीं दे नहीं आब देबै। गेल ना? आब लगेतै हाँ, आब तऽ लगेतै भऽ गेल ने फैसला ना कुछो राजी है फैसला जरा तैयार नहि। है हमरा एगो पेपर पर पूरा लिख के अच्छा, दियौ सुन ना, तब हम मानब हम होतै, अबै छियौ होतै। काल्हि अबै छियौ ने घर पर तऽ हम पेपर पर हाँ। लिखबा कऽ हम अथी करबै। पाँच गो आदमी आब के। एते नहि ने होइ छै ठीक है जाओ जाओ शादी बियाह अहाँ के सबके रिश्ता काज के आब नहीं है जल्दी जाओ नहीं खत्म जाओ बेटा जाओ अहाँ सबके आब कोनो काज नहीं जाओ हाँ जाओ ठीक छै जाओ, हम सब जाइ छी जाओ हाँ नीक जकाँ जाओ। ठीक बाबू हाँ चलो ने घर पर कनी पानि तानि पी लिअ कनी नहि नहि चलो। बौआ हे बाधमे छलियै बुझलियै गहूँम पटबै छलियै दौड़ल एलहुँ फोन मेजबान केलखिन तऽ फोनो करि देलको की करब? तब तऽ हम सोचै छियै केना चलि एलै सैटा अहिना होइ छै ने फोन नहि करतै जमाए छै ने हैं एते जल्दी रिश्ता टूटै छै आ तोहू करै छै हँ हम जाइ छी जाइ छी जाओ चलू आ काल्हि खुना नहि बनेबै कागज पत्र आ नहि सही ढंगसँ सब रहबै कुछ छोड़ि देबै दुइए दिन पर अहाँ मुर्गा मुर्गा आनि देबै अंडा आनि देबै मछली आनि देबै जे कहबै से आनि देबै आब गुस्सा के थूकि दियौ हाथ पर थूकि दियौ हाथ पर इएह तऽ अहाँ जे करै छियै ने हमर दिलके जीत लै छी।